पहुँच गेल। आ ई झुना ललबा के जे काज पर रखलहुँ तऽ ओ छोड़ा साइड पर पहुँचबे नहि केलै। हाँ बुझक तऽ एक तऽ ओकरा काम काज कतहु नहि लागै छलै आ हम एहि सोचि के राखि लेलियै, कहलियै कि कतऽ छोड़ा बौएतै। हाँ आ रखलाके बाद देखा घरमे घुसियाल छै। हम तऽ सोचलियै कि नहि झुना लालबा से सुख होइया तऽ कम से कम ओकरा बहू से तऽ सुख मिलत। हाँ से ही छोड़ा निकलैत नहि रहैया घर से। झुना लाल है रे रे झुना लाल भेल लंच पैक केलियै ने? हाँ झुना लालबा आ इधर सुन। की भेल इधर सुनो। ठेकेदार? अरे तुमको हम काज पे रखे तो काज पे क्यों नहीं पहुंचता है रे? हाँ, साइड पे क्यों नहीं पहुंचता है? दुनिया के लेबर मिस्त्री सब से साइड तऽ पे हमहूँ पहुंच बुझै गया छियै, है। हमहूँ बुझै छियै सब पहुँच गेल हेतै। आइ कनि लेट भऽ गेलै कनि उठैमे। अरे उठने में तुमको रोज रोज लेटे होता है? तऽ कैसे ने होगा, राइतो के जागो पड़ै छै। अरे रात के जाग के क्या करता है रे तू? ए क्या करते हैं, दुनू ड्यूटी लग जाता है। दुनू ड्यूटी? हाँ। अरे दुनू ड्यूटी क्या? अरे भर दिन तो तू खटबे करता है ने रे। हाँ रात के तो कम से कम रेस्ट लो। ए परिवार साथ खेलने पड़ता है ना। ओ। कि नहीं खेलने पड़ता है? बुझिए हाँ, एक नंबर के खिला रहा है। हाँ इसीलिए तो कोई काज पे नहीं इसको रखता है। और हम रख लिए हैं तो देखो कैसा बात बोलता है रे। ऐसे कर रहा है, जा रही है ना, मन तो नहीं हो रहा है जाने के लिए। हे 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 खाना है एहिमे। बहु नंग घुसियला से दिन गुजार करतो रहो, बहु नंग घुसियला से करतो। एखन जवान छियै तऽ मोन होइया रहबे कर। धन तोहर बहु जे हमरा कनैतो के कहि सुनि के आ तोरा काज पर रख देलको। हाँ आ तोरा काज पर रखने छियो हम एहि दुआरे कि काम काज करबे। हाँ एक तऽ ओ तोरा के एक बोरा सीमेंटो के बोरी नहि उठै छौ। हाँ से तऽ एक सहिए टीना कहै छियै। बालुओ नहि उठै छौ। हाँ आ तैयो तोरा रखने छौ कि गिनती करैत रही है ईंटा कए गो जोड़लकै नहि जोड़लकै, ताहि दुआरे रखने छौ ना। हाँ से तऽ हम करै छियै, हेल्प करै किया छियै। नहि रहै छी? भऽ जाइ छै कहियो कहियो मोन। चल, चल। ठीक छै, जाइ। चल बार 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 कहिए कि आप तैयार भऽ के रहिएगा, एकदम टिप टॉप बन के रहिएगा। आ आ रहे हैं तुरंत हम आपको सें के छोड़ के। ए ठीक। हाँ हाँ हमरो ने ई दिन के बहुत बेसब्री से इंतजार छै। अच्छा आबै छी, आबै छी, अहाँ एकदम टिप टॉप बन के रहब। ठीक छै। हाय एगो चुमा दऽ दिअ ना। अभी ने आइ जब आयब तब। अच्छा चलू चलू, जादे नहीं खिसियाओ। अरे ये तुरी के कतऽ चल गेल ठेकेदार से नहीं कही। ये ठेकेदार जी की करै छै यौ? आइ ओ अरे तू घुरियाइते है रे अखन तऽ। की करै छै एतऽ? अरे तोरे पाइ दऽ रहल छलियै, तू जे काज केने छली ना, हाँ। उएह पाइ तोरा कनिया के हाथ के दऽ देलियौ। काम करै छी हम तऽ हमरा बाकी केना दऽ देली से? देखी बौआ, तोहर कनिया कहै छौ हाँ। कि देखियौ हम छियै घर के मालकी, हमरा घरवला के हाथ के देबै तऽ हमर घरवला पी खा जेतै, ताहि दुआरे तोरा कनिया हाथ के दऽ देलियौ तऽ ठीक रहतौ ना, सलामत रहतौ, घर परिवार चलबै छौ तऽ बढ़िया रहतौ ने रौ। के मालिक के होइ छै के जे कमाइ छै से ने। अरे हम नहि बनबै छी ज्यादा। नून तेल तऽ तू नहि जोड़ै छी, उ जोड़ै है बेचारी। हाँ, जोड़ै छै बे। तऽ ओकरे हाथ के देबै ना, तोरा हाथ के देबौ तू उड़ा पुरा देबही। ठीक केलियै ठेकेदार जी, हाथ दऽ देलियै परिवार के से। अच्छा अच्छा, हमरा हाथ में रहै छै तऽ उड़ा पुरा दै छी। ओ तें ने दऽ देलियौ। हाँ हाँ बढ़िया छै, चल, चल। चल। किदा किदा ठेकेदार जी कहि गेलखिन हँ तैयार होकर रहला, हम जे छै खूब नीक से साड़ी उड़ी पहिर के खूब अच्छा से तैयार होकर रख, किया तऽ हमरो एहि दिन के बहुत दिन से इंतजार छलै हँ। तू जे एना घर में घुसियाल रहबही एना में केना काज चलतै रौ? तऽ कहियो कहियो नहि तऽ लेट हमरा भऽ जाइ छै। रे कथी लेट भऽ जेतै रौ? टाइम टेबुल तोरा नहि देखैत रहै छियौ, लंच से पहिले तू चलि जाइ छी, खाना खा लै छी। एना कोरिया वाला काज करबा तऽ सोझे निकालि देबौ, फेर बैसले रहि जेबा भरि दिन। आब नहि करब, आब नहि करब काम, आब पूरा हम करब। बड़का छा हौ। हाँ यौ। चलै छै काज? एकदम चले है। धकाधक? धकाधक। हौ की कहै छौ? आँय, सब लेबर मिस्त्री सब चलि आबै छै आ ई छौड़ा घरे में घुसियाल रहि जाइ छै। आँय, अपना ठेकेदारी में एकरा रखलियै, कहलियै चाहे कुछ खुटुर खुटुर करतै, एकरा बुते तऽ भरिगर काज हेतै कैल नहि। आँय, आ तैयो रखलियै तऽ देखा ने गोबदी मारने छै। हमरा बहू के छुड़ल नहि जाइ छै तें। ओहो झुमल है ने, कनिया नया नया शादी भेलै है ना, ये कनिया के छोड़ तऽ बहु पेट भरि देतै एकरा। ओहे बहुए पेट हमरा भरि। हाँ हाँ अच्छा काज पर ले, ठीक छै लग जो काज पर, काज पर लग जो, देखैत रहिए। ठीक छै, ठीक छै। देख लिए कते फीट के अथी प्लास्टर करै छै, केना करै छै, सबटा देखैत रहे, तोरा देखे रेख में रखने छै रो। ठीक ले, देख लेबै पूरा। पानि मारैत रहिए मसाला में। आ कहलियै काज सब चलै छै ने मिस्त्री जी यौ? हाँ यौ चले, सब चल रहल है। चले। हाँ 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 करू करू करू, हम कनी आबै छी बैंक से। ठीक छै, आउ आउ। हाँ हाँ, आबै छी ओनिये से हेतै जे पैसो छोड़ा के यहाँ तक दैयो के छै ने आइ। ओ मालिक, किछु दऽ दितियै ने। रे आबै छियौ, आबै छियौ। फेर खेबै से कतऽ से खेबै से? अरे बैंक से चलि लेबै ने हम जल्दिए। ओ बैंक जाइ छियै? हाँ हाँ। ठीक छै, जा हमरो लऽ चलू ने। तऽ तू बाप के अलुआ करियो तऽ जाके आँय, चल काम कर। अन्ना तऽ अकेला छीनो छालि लेब। हमरा छीन सब दैला एनाहिते नहि लौ ठेकेदारी करै ए छी। हमरो लऽ चलू, अहाँ साथे जाइ छी मगर बड खीबै छी। आइ चुप चुप, काज कर अपन। तोरा हम लऽ कऽ अपना साथमे जइयै जंजाल के। आँय, बड़ा चलाक छै नहि रौ? आँय, तोरा लऽ कऽ जेबौ तऽ फेर तोरा बहू से केना हम मिलबो रे? आँय, हमर तऽ बैंक के एगो बहाना छै। आब जाइ छियौ तोरा बहू लग आराम से गुब्दी मारि के आ ओतै बैसल रहब आ हाँ हाँ ही करब, आ जखन ते छुट्टी के टाइम एतै लेबर सबके तखन चलि एबै। जाइ छी। जाउ धीरे धीरे जाउ। हँ या, जाइ छी, जाइ जाउ छी। आराम से। हमर सिया के ठेकेदार कहलखिन हँ तैयार होके रहेला, हम कखन से तैयार छियै मगर ठेकेदार जी अभी तक नहीं एलखिन, पता नहीं कतऽ रहि गेलै। अरे कतऽ रहबै, अहें के दिल में छी हम, हर हमेशा अहें के बगल में छी। हमरा दिल में छियै? हाँ। देखियौ तऽ। बैसू बैसू बैसू। आइयो ठेकेदार जी, आय। एते लेट अहाँ कतऽ लगा देलियै? बुझियौ, अरे कहाँ लगेबै, अहें के सैं के साइड पर छोड़ि के एलियै हन। अहाँके सैं तऽ अपने कहै छलै हमहूँ जायब अहाँके साथे। आब कहलियै आ ओ जे चलि अयतै तहन तऽ अहाँसँ मिल नहि पैतहुँ हम, ताहि दुआरे ओकरा छोड़ि कऽ आ कनाहितो बहाना बना कऽ हम एलहुँ हन अहाँ लग अहाँसँ मिलै लए। बुझियौ, आइये ओठ किया सूखि गेल? एहि पर किया? लिप लॉप नहि लगेलियै? बहुत देर से लिप ग्लॉस लगा के बैठल छी, एते रौदा है तऽ सुखते ने। बुझियौ, अरे एहन लिपस्टिक अहाँके लगबैके छल जे एकदम पूरा पनियाल रहै। अरे देख के तोहर चढ़ल जवानी मुँह में आबे पानी, आ तनी चखा दा हमरा के बहिया में आजा रानी। की भेल? कहली कि ई अहाँ उएह साड़ी यऽ ने जे हम खरीद के देने छलहुँ? हाँ, अहाँ तऽ कहलियै कि जे कपड़ा हम लेके आयल छी उहे पहिर के अहाँ रेडी से रहम, तऽ हम उहे पहिर लेलियै। आ हम कहलियै अहाँके पसंद के छै तऽ ओहिके चलते हम पहिर लेलियै हन। बड़ा सुंदर लागै छी आइ तऽ। दूर जाउ। आँय। केहन बात अहाँ बोलै छियै? अहाँके हमर खूबसूरती देखल नहि जाइए? बुझियौ। की अपन नजर लगा देबै की? बुझियौ, हम कथी लए नजर लगायब? हम तऽ कहै छी अहाँके एनाहिते खिलखिलाइत चेहरा रहै, हर हमेशा एनाहिते लाल गुलाब गाल रहै। ओहो। हाँ। एक बात कहू ठेकेदार जी? आँय। अहाँ कहने छलियै हमरा घुमाबै ले जेबी, तऽ कहिया ले जेबी घुमाबै लए? अरे अखन ते चलबै। आँय। चलू ने। अरे चारि चक्का राखने छियै ये, अखन हम फोन करबै अपना ड्राइवर के तऽ दौड़ के चलि एती। हाँ, अहाँ रोज रोज कहै छियै हम चारि चक्का रखने छियै, मगर लेके कहाँ कहियो आबै छियै? चलब तऽ सिटी मॉल। आँय। चलू ने, घूम के आबै छी। हाँ, आराम से अहाँके घुमा देब। कहली किछु खेबै, बना दियौ? अरे नहि नहि, किछु नहि बनबैके जरूरी छै। ओम्हर जेबै ने घुमै लए दरभंगा तऽ यहाँके ओन्हिए मार्केटे में खायल जेतै। कथी कथी खिएबै हमरा? रेस्टोरेंट में अहाँ जे जे खेबै से से खियाब। कहाँ किछु रहलै खाय पिए वाला? हमर छोटका बेटा दाल भात खला कानै है। जाइ छै नक्षत्रपुर वाली से हम कब से हैं रेडी। ये नक्षत्रपुर वाली। कल कौन आ ठेकेदार जी गया? कौन आ गया? गेदाय गेदाय, नक्षत्रपुर वाली मर्दाबा साथे की करे आइए? नक्षत्रपुर वाली, ई कोन मर्दाबा के अंगना बैसले छियै? ठेकेदार जी छथिन, हमर घर वाला ना, हिनके अंदर में काम करे छथिन ना। ओ। हिनके साइड पर। इनके साइड पर? हाँ। कहलिए ठेकेदार साहब, हमरो घर वाला के काज पर रख लेतो रहे ना। ई कथी के डायरी है? हिसाब छोड़िए। करे छथिन। छोड़िए। एक महीना काम देखथिन ना कते पैसा बनलै। अच्छा देखते, आपको घर वाला पे के काज पर रखे? हाँ हाँ हाँ। काहे? हमर घर वाला एना ही बौआ ढमाइत रहो है। ओ। हाँ। तो ये आपको घर वाला का हम एक साथ पर काज पर रखेंगे। कौन सर? और हम आपको अंगना आते जाते रहेंगे। अहाँ हमरा अंगना की करे ले आबे? ओना उ हमरा घर में कुत्ता बिलाइ से आइबे करे है, गेट खुलले रहे है, हमर बुढ़िया बड बाजत रहे है। ओ। हाँ। अरे बात ऐसा है कि आपको सिया जया जया काज पर नहीं आएगा ना तो या तो या आपको सिया के खोजने के लिए आएंगे। ओ, हमर से के खोजी लाए भाई? हाँ। हाँ तो ठीक है, कोनो बात नहीं, चलल करू। तो एगो बात करिए, इधर आइए मोटकी, इधर ए आइए। मोटकी हमरा नहीं कहू। आपको अंगना जो आएंगे हाँ। तो आप हमरा साथे हाँ ही करिएगा। आय, हम अहाँ के साथे कला हाँ हाँ ही करब? हमरा से नहीं है। आय, अहाँ एहन बात बजै छी? अहाँ एक नंबर के खचरबा छी। अरे चल निकल जाइए, आपको सिया के नहीं रखेंगे हम काट के। ठेकेदार जी आइयो। शांत रहिए, शांत रहिए, आपको सिया के नहीं रखेंगे, चाहिए नहीं, नहीं। अरे नहीं रखू हमरा सिया के, हमरा ऐसन ऐसन ठेकेदार नहीं चाहिए। एहन एहन ठेकेदार के हम चप्पल के तर में रखै छियै। गजे आबैया हमरा लग चप्पल बात मारेंगे हम करे। सोझे। भागे कि नहीं भागे मटकी चार चक्का भी नहीं था। आए, बुझिए बुझिए। अरे जी सुनिए ना। हट कर रहिए। डार्लिंग क्या हुआ, क्या हुआ तुमको? हटिए। अरे क्या हुआ? आप कैसे उसको बोल रहे थे हम आपको घरे आएंगे? अरे देखिए हम तो इसलिए ये बात बोले कि उसको तेख लगेगा आ जखने तेख लगेगा तखने भागेगा अंगना से, ताकि अपना दोनों गोटा के रास्ता क्लियर रहेगा। सच में? हाँ। अब झूठ नहीं ना बोल रहे? अरे झूठ काहे बोलेंगे, देखे कैसा बात बोले हैं, देखे मिर्चाई लगा उसको अब भगभगा के भाग गया। एक बात बोले, आए। आप रंग बदलने में तो माहिर है, गिर गिर के तरह रंग बदल देते हैं। ध्यान कहते हैं चलिए ना, चलिए ना घरे में, आइए। घर में रहिएगा तो कोई डिस्टर्ब नहीं होगा। ठेकेदार जी कखन गेलै हन? कहलकै हम तुरंत आबै छी आ से नहि अयलै हन। आ मंगलू हन गुटखा सब लए पाइ आ सेहो ने हमरा दऽ के गेल हन। मोन से चटर पटर करैया, कहाँ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि जानि की करू आब। यौ झूनालाल बउआ, यौ हाँ। झूनालाल। की भेल बौकी? कहलहुँ सारी जिंदगी एनाही काम करैत रहि जायब आ ओतऽ मौगी कोनो मर्दा वाले के फरार भऽ जायत तब ठीक रहत अहाँके। अरे, जे हो ने बाजै के सेहो बाजै छियै। अरे हमरा सही अथी कहि रहल छी। अरे जे ठेकेदार में अहाँ खटि रहल छियै उ ठेकेदार अहाँके घर पर मौगी साथे हाँ हाँ ही ही करि रहल है। गेलै ठेकेदार साहब बैंक गेलै रुपैआ छोड़बै लए आ किछु से किछु राखै। हाँ यौ हम झूठ बाजै छी, अगर हमर बात के विश्वास नहि होइए ना तऽ अखन के अखन घर जाओ आ देखियौ अहाँ अपन मौगी के किरदानी, कि अहाँके मौगी की की गुल खिलाइए घर पर। ए, जे हो कहि देबै सेहो हम मानि लेब, सही बात छै सब। यौ सही बात कहै छी, इंसान के जितना हैसियत रहे ना उतना ही चादर फैलावे के चाही। हाँ। अहाँ के घर वाली ऊंचा ऊंचा सपना देखैया, आइयो अहाँ करै छी लेबर के काज, आय अहाँ के घर वाली रंग बिरंग के साड़ी रे, गला के हार रे, चूड़ी रे, हर चीज कहाँ से लाबैया? आय की बाजि रहल छै? अरे सही बात बाजि रहल छी, अगर हमरा बात पर विश्वास नहीं है ना हाँ। तो चलू हमरा साथे, अहाँ के दूध के दूध और पान के पान अखन हम कऽ दै छी। हमर भाई के बउआ है नहीं छै, एहन काम नहीं करे वाला छै। आ की सोचे की सोचे ता उ कहते ना तबे के ओकरा तब ठठा देबे हम। अरे अहाँ छोड़बै, की छोड़बै। ठठाब? हाँ? अहाँ है। बरसावा बन के एक बार तऽ खाड़ हो जाए ना, मौगी के तऽ अकबक नहीं चले देबै अहाँ। आ से बात हेतै मगर छोड़बै ने ओकरा, चलू। अरे चलू ना, अखन हाँ। के देखा दै छी खाली अहाँके। पकड़ा जाए फ्रंट पर। हम पागल मैडम तोहर नथिया पर, नथिया पर। नथिया टूटल सैया खटिया पर, एहे नथिया टूटल सैया खटिया पर। ओ खटिया पर नथिया टूट गेल? हम्म। बुझियौ हमरा कहे के चाही ना। अरे कतौ हरेतै हम खोज के निकालि देबै हम। सच में? हाँ। तो खोज के लिए। हम पागल मैडम तोहर नथिया पर। आय, कोई के बात कहू? कते नीक लागै छै अहाँ लग हम छियै से। आय, कते हमरो नीक बहुते लागै। नीक लग छै अहाँ हमरा साथ में रहै छियै तऽ। हाँ। हाँ, जब तक अहाँ रहै छियै ने बहुते खुश रहै छियै, सच अरे में। बाप रे बाप, उएह दुआर तऽ देखियौ अहें के मुँह ठोर देख के आ हम देखियौ इहो बेर ने बियाह केलियै, इहो लगन में बियाह चाहलियै करबै से कहलियै कि आब तऽ एगो मिलले या अहें साथे ही अपन जिंदगी हम बिता लेब। और अहाँ के शादी कर लेबी तो? अरे नहीं शादी करबै ना, एना करू ना, अहाँके अगर डर होइया तऽ चलू दुनू गोटा भागे चलै छी। सच में? हाँ। ऐसे उ नक भीमा हमरा नहीं निक लगे। अरे ये करती ने उ झुना ललबा केना अहाँ। अरे हम नहीं शादी करे छियै, धुर- धुर जा। पता हो मम्मी पापा करा देलकै शादी, ना त हम एकरा त पुछबो नहीं करती। देखिए मुंह जे लगे तावा लेखन। हो गे मगिया, हम नहीं छे पसंद पसंद। आ ठेकेदार छे तोरा पसंद। हैं? तोरा कोन चीज के कमी करू? इहो ते नहीं अथी। देखियौ ना घर में अरे बा। घुसल है ठेकेदार अरे साहब। किया सब छै? तुम अरे काज ये- पर से चला आया रे। तो आएंगे नहीं, आप क्या बोले थे? हम बैंक से तुरंत हम आ रहे हैं। तुमको हम ओना कह के कहे हैं काज पर से कहीं पे हिलना नहीं है। हाँ? आ तैयो तू डर के चला आया। तो अपना बाप हम छोड़ देंगे, अपना एक मुझ कर लेंगे, ये सब कर देते हैं। यौ सुनू ना यौ, हम डीलिंग ये करने तो के लिए पैसा आए थे। के चाहिए। गर्मी छले ने, रौदा लगे छले ना, तै कही चलू, अथी हाँ, हाँ, पंखा हाँ। में। है, चुप नेबो- करा। हाँ। झूठी नेबो लबरी चीनी नहीं तन। आ पानि मिक्स कऽ के शरबत हमरा पिए लग बेचारी। अरे तोरी के ई मौगिया हमरा ना ये झूला ये ना बउआ, करे। घर में शरबत पियाबै छलै हे, हे। बाहर में ना शरबत पियाबै है। नहीं तो भागे कि नहीं भागे? मटकी भागे अरे कि यही नहीं? आग लगाया है। आग लगाबै ने, हमरा इसको किया क्या- कहली? इसको हमरा क्या- किया कहली तू? तोरा से मिलबो झुलबो। बुझी। आय? बुझी। एगो मौगी से मन नहीं भरे हौ। हे, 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 ऐसन बात बोलबे, हाँ? अरे तोरी के सिहो ठेकेदार सब करै छै। अरे झूना लाल, बात व्यापार बना लेली की सबके। अरे बात ऐसा है, तुम्हारे कन्या नांग आब के डीलिंग कर रहे थे, तुम्हारे बात तुम्हारे बारे में बात कर रहे थे। बाप का हुआ हमरा बारे में? अरे तुम्हारा प्रमोशन हो गया, तुम लेबर में काज करता था ना। हमरा नहीं चाहिए हन आब नौकरी। अहाँके मुंशी बना देलखिन 1000 के। हाँ हाँ हाँ, जाके बुझै छी ने, आके छोट आजादी ना। दुर्जो हरान के रुपया खाए वाली ने तक अपना से से मन नहीं भरे हो जे ठेकेदार के फसैले छी धोचिया निर्जमिया कहि के हैं। चल तू तो चल फोन हाय। मत बतिया बच्चा। देख झुना लालवा, आए। एक पर बाल सके छी मिस्त्री साहब से कह दै छी, भागल छी रे, भागल छी आप। भागो। अरे देखो। भागो एतऽ से, भाग। अरे तुमको हम काज पे नहीं रखेंगे। बाप का हुआ काम है। देख लो, साइड पर तुम नहीं आना। आपको काम पर नहीं आएंगे, यह करेंगे। अरे नहीं, तुमको आना है। या अब एक भी या रुपया झगड़ा नहीं देंगे करै तुमको। छी आ? तो झगड़ा हमने हम कर तऽ जे काम कर है या बजिया ठेकेदार जी कहली कि माफ कर दियौ। अरे नहीं रखेंगे तुमको। हाँ तो जाइए, नहीं रखेंगे। अरे जा रहे हैं। भागे। तुम क्या सोच सीधे लिया? लेके फाड़ देंगे, देखते हैं, सीधे खोचार देंगे। क्या है यार, ठेकेदार है तो मार के रख देंगे हम, हरियाण का देंगे। मैं के रख दे सीधे भाई, जब टांग हाथ फैल छीन लेंगे। क्या बुझ रहे हैं? बाप रे बाप, क्या है ना हमारा मगिया गया सरिया का पनी बड नीक लागे ये छै। दोसरा के की समझाल के अपना बहू के शासन करियो। बाप रे बाप, एहन हम बुझै छलहुँ, एहन हाथ पर। ठीक है जो झुनलाल भाग। बउआ, हमहूँ जाइ छी अपना घर, हमर बेटा कानै। ठीक छै, ठीक छै, बुझ। टोकली कुटनी नहि तन। रजनी चुप छै और नीक बात कहै छी तऽ और लाग तोरा खाता यरबा भतरबा के रख लै छी तऽ आय। ऐसे ना ले हमर दवा कमा खा। चल। वाह वाह, बाप रे बाप, एहन हम देखलियै दर्शक बंधु, केहन समय भऽ गेलै। हमरा काम पर लगबा देलक ठेकेदार। ई हमरा बहु लग आबि के सात घाट बैठबै छलै, से घरमे फ्रंट पर पकड़ा गेलै। से सब हेबाक चाही। जे हमर घरवाली गलती केलक हन, से अहाँ सबके कखनो नहि करय गलती।